नमस्कार मिथिला, अहाँ सब देख रहल छी हमर यूट्यूब चैनल मैथिलीक सिनेही। मैथिलीक सिनेही पर अखन निरंतर हम कथा यात्रा, मैथिली कथा यात्रा राखि रहल छी आ अहाँ सबके पसिन पड़ैया। आइ जे हम कथा यात्रा लऽ कऽ आयल छी, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री अमरनाथ जी। हिनकर सब रचना जे छै से हास्य व्यङ्ग्यसँ परिपूर्ण, अव्यवस्था परमे जे छै से प्रश्न चिन्ह, बहुत तरहके विसङ्गति परमे ई अपन रचना सब रखने छथिन। तऽ आजुक जे ई रचना हम अहाँ सबके समक्ष राखि रहल छी, एहि रचनाके शीर्षक छियै हिचकोला। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। हमरा तऽ बस यात्राके नामे सुनिकऽ देह काँपि उठैत अछि। सोचऽ लगै छी जे बिन गेने एकरा जे छै से स्थगित कऽ दी, कारण फेर जीवैत घुरब कि नहि। मुदा ई सब सोचितो हम कखनो बसक पैदानमे लटकल देखल जा सकै छी, कखनो पाछाँमे हैंडिल पकड़ने चल जाइत देखल जा सकै छी, तऽ कखनो कखनो माथपर रुमाल बन्हने बसक छतपर पलथा मारने बैसल आगूमे देखल जा सकै छी। से आइ बस यात्रा के तेहन फेरमे हम पड़लहुँ जे बरियातीके भोज तऽ छुटिए गेल, हाथ महक बैगो लापता भऽ गेल, कुर्ता जे छल से बीचेमे दरक्का कुर्तामे पड़ि गेलै। मधुबनी पहुँचते काली मन्दिरपर शपथ लायल जे आब एहि लाइनमे बस यात्रा कहियो नहि करब। ई बस यात्राके अनुभव हम अपने सङ्ग नहि राखऽ चाहै छी, एकरा सर्वजन सुलभ करबा ले ओ आबाल वृद्ध वनिताक कल्याणार्थ लिपिबद्ध कऽ रहल छी। बात तऽ बहुत पहिनेसँ चलैत रहै। हमर मित्र भावी पत्नीके विषयमे रूपरेखा तैयार करैत रहैत छलाह आ ओहिमे सहयोग दैत छलियनि हम। बरियातीक भोजक नामपर रोज पूरी, रायता, माछक मूड़ा, मेदनीक पलइ, खोआक दही, किशमिशक चटनी, मालदह आम नाचऽ लगैत छल। एक सप्ताह होइत छैक, दबल मुस्कानक संग एकटा छपल कार्ड हमरा हाथमे देलनि हमर मित्र। हमरा पढ़ल भऽ गेल तखन कहलनि जे मित्र, 28 जून मोन राखब। अहाँ बरियाती नहि जायब तऽ हम अहाँ पर कोर्टमे मित्रक संग वादा खिलाफी करबाक आरोपमे केस कऽ देब। हम कहलियनि जे बरियातीक भोजक विषयमे किछु संकेतो देलनि अछि मेन्यू तेन्यूके विषयमे। ओ हँसैत कहलनि, अरे चलू ने, कचरम कुछ कूट हेतै ओहिठाम, अहाँ लए स्पेशल अरेंजमेंट रहतै सबटा। से आइ 28 जूनके अहल भोरे उठलहुँ। 3 दिन पहिने धोतीपर आयरन करबा लेने रही, सुनियौ, कुर्ता चुनिया लेने रही, पड़ोसीसँ रेशमी साल पैँच माँगि अनने रही, एक गोटेसँ हैंड बैगक व्यवस्था धरा लेने रही। सोचलहुँ जे विवाह तऽ 6 बजे साँझमे रामपट्टीमे हेतैक ने, मुदा यदि 12 बजे बससँ विदा होयब तऽ मैटनी शो देखैत यानी मधुबनीसँ मूड फ्रेश करैत तखन पहुँचब ओतऽ। इएह सोचैत इत्र कुर्तामे छिटल, कने तूरक फाहामे मिलाकऽ कानमे रखलहुँ, कने ऐनामे मुँह देखलहुँ आ तखन भगवान भगवतीके स्मरण करैत विदा भऽ गेलहुँ। दरभंगा बस स्टैंड पहुँचलहुँ। प्राइवेट बस पकड़बा लेल स्टैंडक हातामे प्रवेश करैत रही, 2 गोटे दुलकी चालि चलैत परस्पर विवाद करैत चल अबैत रहथि। तेहन झटका देलनि जे खसैत खसैत हम बचलहुँ। गेट लग थाल कादो जमा रहै, सीटल धोतीक साँची ओहीमे लेबरा गेल। भेल जे घुरि जाय। फेर सोचलहुँ जे मधुबनीमे इन्द्रकान्तक डेरा पर दोसर धोती बदलि लेब। एतबेमे पता लागल जे मधुबनी वाली बस 1:30 बजे छै। आब की करू? ई 1.5 घंटा पेपर स्टॉल पर ठाढ़ भऽ कऽ फिल्मी पत्रिका उल्टाबऽ लगलहुँ। उल्टबैत पलटबैत अभिनेत्री सभक फोटोमे डूबि गेलहुँ। पाछाँसँ केओ पीठ पर हाथ देलनि, टोकैत कहलनि, की कियौ, कतऽ चलल छी? उनटि कऽ तकलहुँ। कहलियनि, अरे उमाकान्त जी, कहू कहू, कोना अहाँ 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 कतऽ जा रहल छी? कोना भेट भऽ गेल? उमाकान्त कहलनि, संगमे अहाँके भाउज सेहो छथि। आँखि जँचबऽ दरभंगा अनने रहियनि, चश्मा लेबऽ पड़लनि। आब हमरा हुनका पत्नी दिस ध्यान गेल। घोघ कढ़ने सिमटल सकुचायल ठाढ़ि रहैत, कखनो कखनो घोघ तरसँ आँखि चमकैत रहनि। हम हुनका पत्नीसँ कहलियनि जे किएक लजाइत छियै? अनकासँ अहाँके लाजे नहि आ हमरा बेरमे मरौद काढ़ै छी? उमाकान्त ताहिपर बजला, जुनि पूछू, हिनका तऽ हमरोसँ लाज होइत छनि एखन तक। विवाहक 8 वर्ष भऽ गेल, मुदा एखन धरि हिनक नजरि हमरा पैरे पर टिकल छनि। ई कहैत कहैत उमाकान्त एक गोटेक संगे बजि गेला। बड़ा रोचक प्रसंग छै, सुनियौ। 2टा युवक आबि कऽ ठाढ़ भेल ओहिठाम, गुमसुम रहए। तखन एकटा युवक बाजल, हाय रे हाय, मेघक तरमे नुकायल चंद्रमा। एतबा सुनब छल कि उमाकान्त सनसनाइत बजला, हे लोफर, मारैत मारैत 2 खंड कऽ देब। अनकर जनाना पर आँखि उठायब, टकुआ लऽ कऽ आँखि बाहर कऽ लेब। दुनू युवक सिटपिटाइत ओतऽसँ भागि गेल। उमाकान्त पत्नी दिस तकैत बजलाह, ई तऽ हमर घेघ छथि, हिनकर इज्जति बचबैत बचबैत तबाह भेल रहै छी हम। एतबेमे हमरा हठात मोन पड़ल, देखै छी जे मधुबनीवला बसमे पछड़म पछड़ा चलि रहल अछि, मधुमाछीक खोता जकाँ लोक लटकल अछि ओहि बसमे। उमाकान्त कहलनि जे लगनक समय थिकैक, लगनक समय थिकैक ने, तेँ एतेक भीड़ छै। ई कहैत दुनू बाँहि लऽ कऽ अपना पत्नीकेँ छेकने उमाकान्त बसमे चढ़लाह। लोक सभकेँ ठेलैत पत्नीकेँ लेडीज सीटपर बैसेलखिन आ अपने ओतहि दोसर स्त्रीक देहपर ओङठि कऽ ठाढ़ भऽ गेलाह उमाकान्त जी। एम्हर हम चढ़ी तऽ लोक ठेल कऽ नीचाँ कऽ दिअए, फेर प्रयास करी तऽ नीचाँ होय। अन्तमे केहनी लऽ कऽ रेड़ैत रेड़ैत बसमे चढ़लहुँ। बसमे पैसलहुँ तऽ मुदा लागल जे साँस हमर बन्द भऽ गेल। गर्मीक कारणे घामे पसीने तर भऽ गेल रही। बीचमे पिछड़म पिछड़ा भेल ठाढ़ रही। एतबेमे एकटा कंडक्टर आबि कऽ बाजल, एहि बसक मशीन खराब भऽ गेल छैक, तेँ 1176 नम्बरवला बस मधुबनी जायत। एतबा सुनब छल कि बसमे हुलि-मालि उठि गेल। उमाकान्त अपना पत्नीकेँ झिक्कैत तीरैत विदा भेलाह। हमहूँ दौड़लहुँ। खिड़की कातक एकटा सीट दखल कयल। आब एहि बसमे उल्टे नजारा भऽ गेलै। जे ओहि बसमे बैसल छलाह से एहिठमा एहि बसमे ठाढ़ भऽ गेलाह। किछु कालक पश्चात उमाकान्त सेहो अङ्गुरी फोड़ैत कहलनि, जुलुम भऽ गेल। हम जखन एतऽ आयल रही तऽ सभटा सीट खालिए रहै। मुदा हुनका जे लेडीज सीटपर बैसेलियनि तऽ हुनके सहटि कऽ हमहूँ बैसि रहलहुँ। से आब उठऽ पड़ल। कहाँ दनसँ एक गोटे बिदागरी करा कऽ लऽ जाइत छथि सएह कानून पढ़बऽ लगलाह। उठै पड़ल। हम हुनकर आशय बुझि कऽ कने घसकि कऽ हुनका बैसा लेलियनि उमाकान्तकेँ अपना बगलमे। फेर उमाकान्त विचलित होइत बजलाह, ओह, ओहो घोघेबाली ने अछि, लाले साड़ी छै, हमरे पत्नी सन। एतऽसँ हम हुनका चिन्हब कोना से बात कठिन अछि। हम कहलियनि जे घोघ उठा उठा लिअ, कहियौन जे घोघ एखन उठा लेल लेल बसमे। उमाकान्त दौड़ले गेलाह, डटैत कहलथिन जे घोघ उठाउ, उठाउ घोघ। पत्नी कहलथिन जे एतेक लोकक बीचमे कोना घोघ उठबऽ कहै छी यौ? ताहिपर उमाकान्त कहलथिन ई हमर आज्ञा थिक पति परमेश्वरक। बेचारी लाचारीमे घोघ उठेलनि, आश्वस्त भेल उमाकान्त हमरा लग आबि कऽ बैसि रहलाह। होइत होइत अढ़ाइ बजे हिचकोला खाइत बस विदा भऽ गेल। मोने मोने कुफरलहुँ, मेटनी शो तऽ छुटिए गेल। एतबेमे एक यात्री चित्कार कऽ उठलाह, जुलुम भऽ गेल, कहर भऽ गेल, पॉकेट मारी। आ ई कहैत कहैत लुद्ध दऽ ओ बैसि रहलाह। दू गोटे एक्के संग पुछलथिन जे कतेक कटल? ओ हिचुकि हिचुकि कऽ कनैत छलाह, रुकि रुकि कऽ बजलाह, पूरे 300। एकटा वृद्ध जे प्रायः हुनक पिता रहथिन, तरंगित होइत कऽ पुछलथिन जे रखने कतऽ रही? ओ नहुए नहुए बजलाह, कुर्ताक जेबीमे। वृद्ध क्रोधित होइत बजलाह, नासै काल विनाशै बुद्धि, नासै काल विनाशै बुद्धि। जड़ल करम रहत तऽ बुद्धि कतऽसँ आयत? लोक धोतीक गाँठमे गिरह पर गिरह, ताहि पर गिरह दऽ कऽ रखैत अछि आ ई नकडुब्बा प्रदर्शनी कऽ रहल छलाह। क्रोध किछु शान्त भेलनि तखन ओ वृद्ध आँखि नचबैत बजलाह जे अहाँके सन्देह एहि बसमे किनका पर भऽ रहल यऽ? युवक बजलाह किछु नहि, चारू कात आँखि नचेलनि, फेर आँखि एक गोटे पर केन्द्रित हुनकर भऽ गेलनि। उमाकान्तके भेलनि जे ई हमरे पर इशारा कऽ रहल अछि। उमाकान्त तिलमिला उठलाह, लिअ गंगाजल हाथमे आ शपथ खाउ, एकटा इज्जतदार आदमी पर मिथ्या लांछना। एतबेमे एक गोटे टिपलथिन, एहिमे शपथ खयबाक कोन प्रयोजन यौ? हँ, सर्च कऽ लियौन हिनका। उमाकान्त ओहि व्यक्ति दिस लक्ष्य करैत हवामे हाथ लहराबैत बजलाह, आ जँ सर्चमे किछु नहि निकलल तऽ हड्डी पसरी तोड़ि देब। ओ युवक फाँड़ बान्हि कऽ ठाढ़ भऽ गेल। फेर किछु गोटे उठि कऽ थोम-थाम ओहिठमा केलकनि। एतबहिमे बस बेला गुमती लग आबि कऽ ठाढ़ भऽ गेल। गुमती बन्द रहैक, शायद कोनो गाड़ी पास करतैक। किछु गोटे नीचाँ उतरि कऽ टहलऽ लगलाह। हमर आगाँ हमर आगाँमे दू गोटे बैसल रहथि। हमरा आगाँमे दरभंगासँ खूब हँसी मजाक करैत चल अबैत रहथि। एक गोटे पनबट्टीमे पनबट्टीसँ पान बढ़बैत रहथिन तऽ दोसर गोटे डिब्बासँ जर्दा बाहर करैत रहथिन। से हठात दुनू गोटे तैशमे आबि गेलाह। एक गोटे बजलाह एहिमे अहीँके दोष अछि। दोसर गोटा बजलाह एहिमे अहाँके दोष अछि। फेर एक गोटे बजलाह अहाँके गलती अछि। दोसर गोटे बजलाह अहाँके गलती अछि। पहिल व्यक्ति बुद्धिके बेसी दाबी नहि ने देखाउ, दोसर व्यक्ति क्रोध नहि ने चढ़ाउ, सोझे बस पर से उठा कऽ फेक देब। ई कहैत दुनू गोटे पछड़म पछड़ा करऽ लगलाह। किछु गोटे उठि कऽ शान्त करैत करैत पुछलकनि जे भेल की, एना किया पछड़म पछड़ा बसमे कऽ रहल छी? एहि एहि बेर दुनू गोटे एके संगे बजलाह दरभंगा बस स्टैंड पर पेटी छूटि गेल। एक गोटे स्पष्ट करैत बजलाह हमरा भेल जे ई नकडुब्बा पेटी रखबौने हेताह। दोसर गोटे बजलाह जे आ हमरा भेल जे इएह काबिल रखबौने हेता। फेर दुनू गोटे रिक्शा पर चढ़ि डिपो दिस विदा भऽ गेला ओहिठमासँ। एतबेमे दूरसँ एकटा मालगाड़ी अबैत दृष्टिगोचर भेल। यात्री दलमे प्रसन्नता भेलै। गाड़ी पास भेलै आ बस विदा भेल। बस कंडक्टर टिकट हाथमे लेने आयल। हम उमाकान्तके कहलियनि जे अहूँ टिकट कटा लिअ, मुदा प्रायः उमाकान्तके सुनबामे अयलनि जे अहूँके टिकट हम कटा लै छी। कृतज्ञताके भाव झलकाबैत कहलनि जे नेकी आओर पूछ पूछ कटा दियौ। हम स्पष्ट करैत कहलियनि जे अहाँ अपन पत्नीके टिकट सेहो कटबा लिअ। उमाकान्त ई सुनि कऽ चमकैत कहलनि, से की अहाँ से की अहाँ कहऽ अयलहुँ अछि हमरा? एतबा हमरो बुद्धि आ विवेक अछि। ई कहैत बटुआसँ पाइ बहार कयलनि आ तखने बस हठात् रुकि गेलै। प्रायः तारसरायके नजदीक बस परसँ उतरलहुँ तऽ देखलहुँ जे सड़क सड़कके चौकी पर चौकी राखि कऽ छेक देल गेल छै। सड़क पर कातमे एकटा नेताजी माला पहिरने 24 घंटाक अनशन पर बैसल छथि। 5-7 गोटे चारू कात छितरायल रहै। एक गोटेके पुछलियनि तऽ भाषण देबऽ लगला, हँ, ई इलाका सदासँ उपेक्षित छै। आब गामक माटि जगलैक अछि, लोकक संग लोकक ऊर्जा जगलैक अछि। ऊर्जाक संग हम रोकैत कहलियनि जे मांग की अछि? ओ तीव्र स्वरे कहलनि जे नन स्टॉपेज बसक हॉल्ट एतहु हेबाक चाही। ताहिपर एक गोटे कहलथिन, एना जँ डेगे डेगे अनशन पर बैसि कऽ स्टॉपेज कराबऽ लागथि तखन तऽ भए गेल यौ। तखन ई कहैत दू गोटे हुनकर बाँहि पकड़लनि। एक गोटे बजला, पकड़ तऽ एकरा, एखने हाथ पैर फराक कऽ दै छियै। दुनियाँके ठीका इएह लेने अछि। एतऽ स्टॉपेज भऽ कऽ रहतै। जे बस नहि रुकतै ताहिमे आगि लगा देबै, शीशा तोड़ि देबै। ई कहैत दुनू गोटे बस पर चढ़ला। माने अपना जनैत ओहि स्टॉपेजके उद्घाटन कऽ देलखिन। बस विदा भेल आ हमर ध्यान हठात घड़ी पर गेल। अरे, 4 बाजि रहल छै। अच्छा, छैक 2 घंटा समय। विवाहक समय पहुँचबे करब। उमाकान्त सड़कक कातमे ठाढ़ भऽ कऽ पान खरीदने रहथि। एक खिल्ली हमरा दिस बढ़बैत कहलनि, जमाना बड्ड खराब भऽ गेल छै। जर जनानाक हिफाजत बड्ड कठिन। ई कहैत उठला आ आवेशमे एक खिल्ली पान अपना पत्नीकेँ देबऽ गेला। 2 गोट व्यक्ति जे हुनक पत्नीक सीटकेँ पकड़ि कऽ ठाढ़ छलाह तनिका कहलथिन जे युवक दल, ई जनाना सीट थिकै कियो? आँखिमे कने लाज हेबाक चाही। मुदा ओ दुनू युवक टससँ मस नहि भेलनि। फलस्वरूप उमाकान्त सेहो ओतहि ठाढ़ भऽ गेला। हम सोचऽ लगलहुँ जे आब सकरी एक आध माइल हेतै। 4:30 तक सकरी आ 5:15 तक मधुबनी पहुँच जायब। कि एतबेमे जोरसँ आवाज उठलै, बराम! सीट पर बैसल एक गोटेक दहीक बड़का टावक छाँछ छलै से चटकि गेलै। हाथमे रखने रहै से चटकि कऽ फूटि गेलनि। एक गोटे रसगुल्लाके कोहामे रसगुल्ला रखने रहथि, ओहो छिड़िया गेलै। एक गोटेके माथमे बसक छत टकरेबाक कारणे ट्रैक्टर रुकि गेलै। यात्री दलमे हड़बिड़ो मचि गेलै। किछु गोटे चिचिया उठला, एक्सीडेंट, एक्सीडेंट! किछु गोटे खिड़की दऽ कऽ कुदबाक असफल प्रयास केलनि। असल बात बादमे बुझबामे आयल जे बसक एकटा चक्का ब्रस्ट भऽ गेल छलै। मन मसोसि उठल, आब लगतै एतहु 1 घंटा। सड़क पर घूमऽ लगलहुँ। 2 गोटे सेहो घुमैत रहथि। एक गोटे बजला, दैबा रे दैबा, आम! दोसर गोटे कहलथिन, छत पर जाके देखू जे की भेल। ओ सीढ़ी पर लपकि कऽ धराधर ऊपर चढ़ला। छत पर चढ़ि कऽ बजला, भजार, सब आम बर्बाद भऽ गेल। आब नारायण बाबूके की कहबनि? बरियातीके भोज कोना हेतै यौ? ई कहैत ऊपरसँ एक गोटेके चुरकी पकड़लनि, लौ, राखू हमर आम। पलथा मारने छलाह, सेज बुझलथिन आ लगला धौल जमबऽ ओकरा। फेर पकड़ने सड़क पर अनलनि। भजार पुछलथिन जे की भेल यौ, किया एकरा चुरकी पकड़ि कऽ पीटै छियै? से ने कहू। आब हुनकर कोर फाटि गेलनि। कहू तऽ कोना छिट्टामे गैँच कऽ आम भरने रही, फेर तकरा चकोर कए कऽ धोतीसँ छपने रही। भेल जे बुझत जे आम छै तऽ चोरा लेत, तऽ ऊपर टूटल फूटल तख्ता राखि देने रहियै आ ताहिपर पेपर बिछेने रही। आ ई जे हराशंख अछि, दरभंगेसँ पलथा लगेने ओहिपर बैसल अयलाह अछि। बसक जर्किंग बस आब एक दिस गुद्दा अछि आ दोसर दिस आँठी। कहू कोना हेतै बरियातीक भोज? फेर दुनू गोटे किछु मशविरा केलनि आ टमटम पर बैसि कऽ चल गेलाह। करीब 5:30 बजे बसक चक्का ठीक भेलै। तखन फेर बस विदा भेल आ किछु कालक पश्चात सकरी पहुँच गेलहुँ। सकरीमे आनो ठामक 2-4 टा बस लागल छलै। बस ओतऽ कने काल रुकलै। उमाकान्तक पत्नी लग एकटा घोघबाली कनियाँ बैसल रहथिन। बिदागरी करा कऽ सासुर जाइत रहथि से हठात हिचुक हिचुकि कऽ कानऽ लगली। किछु परोपकारी व्यक्ति दौड़ कऽ ओतऽ पहुँचला। एक गोटे बजला, ई तऽ हमर बेटी जकाँ छथि, हमरासँ कहबामे कोन हर्ज? एकटा आधुनिक युवक बजला, बहन जी, क्या हुआ है, बोलिए ना। एतबेमे उमाकान्त युक्ति फुरबैत कहलथिन, अरे कोनो ठेसगर स्त्रीके कहियो पुछबाक लेल तखनसँ खाली अमर्यादित काज भऽ रहल अछि। आब पछिला सीट पर सँ उठि कऽ एकटा अधवयसू स्त्री आँखिक नोर पोछैत पुछलथिन जे कहौथ ने कनियाँ, की भेलनि हँ, किएक कनै छथि? आब ओ कनियाँ बुदबुदेली। बात बुझबामे आयल जे हुनकर पति पान खाय लए सकरीमे जे उतरल छलखिन से बस पर चढ़िए नहि सकलखिन। सक्रियमे छूटि गेलथिन। ई बात सुनि कऽ उमाकान्त अग्निश्च वायुश्च होइत बजलाह, एहन पति? एहन पतिके तऽ जीविते माटिमे गाड़ि दियौ। खाली माथमे सेनुर देबाक लेल तत्पर, पत्नीके रक्षा नहि करब आ जँ पत्नीके आन उचङि तखन की करता? फेर हमरा लग आबि कऽ कहलनि, देखते छी हम अपना पत्नीके सोलहो कला लऽ कऽ रक्षा कऽ रहल छी। पाँच-सात गोटे ड्राइभर पर जोर दैत कहलथिन जे बसमे बसके फेर सकरी घुराओल जाय, मुदा निर्णय भेलै जे मधुबनी बस स्टैंड पर ओहि नवकनियाँके ओगरि कऽ किछु गोटे रहथिन। ओहि किछु गोटेमे उमाकान्त सेहो रहथि। करीब छओ बजे बस पंडौल पहुँचलै। हम आब घड़ी देखबाक हमरा साहस नहि रहल। पंडौलसँ किछु दूर आगाँ बढ़ले छलहुँ कि हठात बस रुकि गेलै। धड़ाधड़ छत परसँ यात्री सभ उतरय लागल। कंडक्टर बाजल, चेकिंग है चेकिंग, ओवरलोडिंग का। फेर जेना जे भेलै से भेलै। बस खुजल। हम कसमसा उठलहुँ। बसक आगाँके सड़कके छेकने बाँसक फट्ठा लगायल रहै। बससँ उतरलहुँ। एक गोटे ग्रामीण एक गोट ग्रामीण कहलनि जे एखनो धर्मक अस्तित्व छैक। हमर गाममे अद्भुत ईश्वरीय कृपा भेल छै। हम पुछलियनि जे की भेल अछि यौ? ओ भाव विह्वल होइत कहलनि जे इनार खुनाओल जाइ छलै, ओहिमे महादेवक तीन-तीन हाथक शिवलिंग बहार भेलै अछि। दू-तीन गोटे आर जुटि गेल रहथि। ओ कहलनि जे आब हमरा लोकनि निर्णय केलहुँ अछि जे चन्दा कऽ कऽ ओतऽ विशालकाय मन्दिर बनायल जायत। ओतऽसँ बस खुजल 7:30 बजे मधुबनी बस स्टैंड पहुँचल। शहरमे बिजली गुल रहै। विवाह तऽ छबे बजे छलै। आब जायब तऽ मित्र की कहता? तथापि पता केलहुँ पता केलहुँ तऽ रिक्शा तऽ रिक्शा आ टमटमके हड़ताल रहै, ओहो नहि कतहु भेटैवला। हाथक बैग पता नहि कतऽ छूटल। हारि कऽ राति बितेबाक लेल काली मन्दिरपर महराइ गबैत बैसल छी। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना, अविस्मरणीय रचना हिचकोला अहाँ सबके समक्ष प्रस्तुत केलहुँ हँ। अहिना व्यवस्था छलै, आब तऽ कनि परिवर्तन भेलै हँ बिहारमे, लेकिन बसके यात्रा अहिना होइ छलै। तऽ सम्पूर्ण रचना सुनी आ सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया देब। अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।